कदीमाक फूल तऽ सभ देखने हैब आ ओकर शोभा पर मुग्धो भेल हैब, मुदा कहियो कुम्हरोक फूल पर ध्यान गेल अछि? एहूमे किछु शोभा छैक, एकरो कोनो उपयोग छै, से सभ नहि जनैत हैब। से जनैत होयत ओ बहिन जकर हृदय कहियो भ्रातृस्नेहक बाढ़िसँ उमड़ि उठल हेतैक। से जनैत हैत ओ भाग्यवान भाय जकर हाथ कहियो बहिनक सिनूर पिठार फूल पानसँ पुजने हेतैक। किरणो नहि फूटल अछि ता चारि पाँच कुमारि कन्या सब महिषी घरक आगा थहाथाही कऽ रहल अछि एहि कुम्हरक फूल लए। केओ चार दिस देख रहल अछि जे कुम्हर फूल फुलायल छैक तऽ केओ चार पर चढ़बाक गौर ताकि रहल अछि। ता सबसँ जेठकी एक गोट छौड़ाके परतारि कऽ अनलक आ ओकरा कान्ह पर उठा पोन ठेलि कऽ कोनहुना चार पर चढ़ौलक। छौड़ा अगरायल जकाँ खन एम्हर खन ओम्हर फूल तोड़ि तोड़ि कऽ फेकऽ लागल आ कन्या सब लुटि लुटि खोंइछमे जमा करऽ लगली। बाउ, दूटा फूल हमरो देब? अत्यन्त नियंत्रित ओ दीन स्वरमे जगमाया अपन आङनक टटल टाटल भूर देने मुँह बाहर करैत छौड़ाके कहलकै। भौजी, अहूँके भाय छथि? छौड़ा स्नेह भरल ध्वनिमे उत्तर देलकै। जगमाया जा अवरुद्ध कंठसँ हँ शब्द बहार करितथि ता ओम्हर दोसर आङनसँ एक जनी टन सन बाजि उठलीह। भाय रहितथिन तऽ कहियो खोजो पुछारी करितथिन कि ने? जगमाया कनेक गम्भीर आँखिसँ ओहि महिला दिस तकलक आ फड़कैत ठोर अलगौलक जेना किछु बाजत। मुदा मुँहसँ बकार नहि बहरेलैक। बहरेलैक आँखिसँ केवल दू ठोप गरम नोर। ओ सहसा मुँह नीचाँ खसा लेलक। छौड़ा एक मुट्ठी फूल जुमा कऽ जगमायाक आङन दिस फेंक देलक जकरा जगमाया अपन आँचरमे लोकि लेलक। सभ छौड़ा छौड़ी फूल लऽ लऽ चलि जाइत गेल। जगमाया आँचरक कोरसँ नोर पोछैत ओसौरा पर आबि मटियाहीमे फूलकेँ राखि देलक आ रौदक गरे बैसि चरखा काटऽ लागलि। चरखा तँ कटैत रहल कता घड़ी धरि, परन्तु सूत दुइयो चारि हाथ कटने हैत कि नहि ताहिमे सन्देह। कारण, जै बेर ओ हाथ बढ़ाबऽ लागय तै बेर टुटिये टा जाइक। अन्तमे तमसा कऽ ओ पीर फेकि देलक आ लागल बाङ तूमऽ। आ मोन ओकर छलै दोसरे दिस। ओहि महिलाक ओ वाक्य ओकरा छाती पर ठनका जकाँ खसल छलैक आ हृदयमे जे आगि लगा देने छलैक तकर धधरामे ओकरा अपन जीवनक अन्हरायल दिन सब एखन साफ-साफ सूझि रहल छलैक। ओकरा मोन पड़ऽ लगलैक कोना ओ नुनू भाइक जुत्ता, कमीज आ स्कुलिया टोपी पहिर पुरुष होयबाक विफल मनोरथ नित्य करय। कोना नुनू भाइक संग आमक गाछीमे मचकी झूलैत ओ सतघरा खेलाइत भरि-भरि दिन बिताबय। कोना ओ नुनू भाइक संग बैसाखक दुपहरियामे बुढ़िया मैयाँक बाड़ीसँ चोरा-चोरा कऽ लताम ओ अररनेवा तोड़य आ कोना ओ रूसि रहय तऽ नुनू भाइ ओकरा गुदगुदी लगा कऽ हँसा कऽ बौंसथि। ओकरा फेर मोन पड़लैक कोना ओकर माय दुखित पड़लैक आ एक बरख धरि रोगी रहि मरि गेलैक। कोना ओकर बाप पूब भर नौकरी करऽ गेलै आ ओतहि मलेरियाक शिकार भऽ गेलै। ओहि दिन ओ आठे बरखक तऽ रहए, तैयो ओकरा ओहिना मोन छै जे छट्ठू बाबू आबि कऽ कहने रहथिन, बाप जे 1000 ऋण कपार पर छोड़ने गेलथुन अछि तकर कोन उपाय करबह? एकेटा रस्ता छौ, जगमायाक बियाह तेहन ठाम कराबह जे ऋणसँ उद्धार करा सकौ। फेर ओकरा मोन पड़लैक कोना ओकरा यौवनक प्रखर मध्याह्नमे ओकर सौभाग्यक सूर्य वार्धक्य राहुसँ ग्रसित भऽ ओकर जीवनकेँ सहसा अन्धकारमय कऽ देलनि आ कोना टोल पड़ोसक लोक सभ आबि-आबि ओकरा एहि दारुण व्रणपर नोन छिटैक। एहन चण्डाल सन भाय भगवान ककरो नहि देथुन। ओ सोचऽ लागलि, तऽ की एहि नुनू भाइयक हम एहि फूलसँ पूजा करब? एहि चण्डालकेँ नोत दऽ खुआयब? लोक की फूसि कहैत अछि? सत्ते ई चण्डाल थिक, महाचण्डाल थिक। जँ कहियो दया धर्म, कहियो सिनेह रहितैक तऽ कहियो घुरि कऽ देखियो तऽ जाइत। 12 बरख बीत गेल, कहियो भरदुतियोमे नहि आयल। सोचैत सोचैत ओ सहसा उठि कऽ ठाढ़ भऽ गेली आ सोझे छिड़ियायल कुम्हरक फूल लग जा दुनू हाथे ओकरा नोचऽ लागल। ता ओम्हर इनार पर केओ बाजल, 12 बरख पर आइ भखराम बालीक भाय अयलनि अछि। जगमाया थकथका गेली। केओ ओकरा कानमे कहलकै, आ जँ एहिना तोरो नुनू भाइ आबि जाथुन? ओ फेर बचल खुचल फूलकेँ समेटि साजीमे कऽ चिनबार पर राखि देलक। ओकरा आजुक दिन विचित्र दशामे बितलैक। भरि दिन ने खेलक, ने पीलक आ ने आङनेसँ कतहु बहरायल। स्नेह ओ घृणा, आशा ओ निराशा, कोप ओ दया ओकरा भरि दिन बताहि बनेने रहलैक। मुदा ओकर नुनू भाइ नहि अयलैक। जगमायाक हृदय पर जे ओहि दिन निराशाक चोट लगलैक तहियासँ ओकर मोन विचित्र तरहे डोलि रहलैक अछि। कहियो तऽ ओ अपने महिला मण्डलीमे बाजि उठय, नुनू भाइ मरियो जाइत तऽ बुझितहुँ जे भाय नहि अछि। आ कहियो जँ केओ ओकरा मुँह पर कहि दैक, एहन कसाइ सन भाय जँ हमरा रहैत तऽ हम जीवन भरि कहियो नामो नहि लितियै। कि बस एतबे सुनते हो अग्निश्च वायुश्च भऽ उठे, ऐं हमरा भायके अहाँ कसाइ कहब? मुदा आइ ओकरा निर्णय करय पड़तैक जे ओकर नुनू भाय थिकै कि कसाइ। रातिए तऽ कातिकक पूर्णिमा छलै। ओहो सामा खेला गेल छली। कूर खेतमे गीत गौने छली, सामा खेलऽ गेलहुँ भैया अङ्गना हे, आहे भैया अङ्गना हे, छोटकी भौजी लेलनि लुलु आइ, ननदि छोड़ी अङ्गना हे। आ बहिनपासँ सामा बदलने छली ई मंत्र पढ़ि पढ़ि, तोर भैया जीबौ तऽ मोर भैया जीबौ, लाख बरिसे जीबौ, जैसन कररीक थम्ह तैसन भैयाक जाँघ, जैसन धोबियाक पात तैसन भैयाक पीठ, जैसन पोखरि सेमार तैसन भैयाक टीक। तऽ की ओ वास्तवमे भायक हेतु कसाइ हेतु मंगल कामना केने छली? ई प्रेम पर्व मनौने छली? नहि नहि, ओकर नुनू भाइ वास्तवमे नुनू भाइ थिकैक। ओहि बेचाराक कोनोटा दोष नहि छै। नेनेमे माय मरि गेलै आ मोछक पमहो नहि आयल छलै तऽ भगवान बापो हरि लेलखिन। जगमायाके इहो मोन छलै जे ओकरा नुनू भाइके केओ कहलकै जे जगमायाक बियाह बूढ़ बरसँ किएक करबैत चाहत तऽ ओ ठोंठ फाड़ि कऽ कानऽ लागल रहए आ कहने रहैक, हम की करू? छट्ठू कका जे कहता सएह ने हमरा करऽ पड़त। जगमायाके एहि बातसँ सबसँ अधिक कचोट रहैक जे 12 बरखमे कहियो नुनू भाइ भेँट करऽ किए नहि एलै। मुदा आइ तकरो समाधान भऽ गेलै। ओकरो भाय जखन ओकर बूढ़ बरक हाथे बेचि कऽ जीविते बद्ध कऽ देने रहै तऽ अपन कसाइ सन मुँह देखबऽ जगमायाक सोझाँ कोना अबितै? एहि 12 बरखमे प्रायः ई कहियो नहि सोचने छली जे नुनू भाइक प्रति ओकर की कर्तव्य थिकै। आइ जानि नहि किएक भिनसरेसँ ओकर अपन कर्तव्य भावना जागि रहल छलैक। ओ सोचैत अछि, हमही केहन भेलहुँ? नुनू भाइ जँ लाजे हमरा मुँह देखा नहि सकल तऽ हमरो तऽ उचित छल जे कहियो जा कऽ देखतिऐक। बियाह केलक, दुरागमन केलक, सुनै छियै जे एकटा बेटी भेलै आ हम? नुनू भाइ मोने मोन कहैत हैत, केहन भेली हमर बहिन जे हम लाजे नहि बजलियै तऽ कहियो अपने फुरने एक बेर आबि कऽ भौजीके आ भातिजके देखऽ नहि गेली। नेनामे जे हम ओतेक आवेश करिऐक से सभटा बिसरि गेली की? नहि नहि, नुनू भाइक आवेश हमरा कहियो नहि बिसरत, कहियो नहि। सोचैत सोचैत ओकरा मुँहसँ अपने बहरा गेलैक, नुनू भाइ! आ ओ हबो ढेकार भऽ कानऽ लागल। किछु कालमे जखन नोरक बेग शान्त भेलैक तऽ ओ एक बेर सूर्य दिस तकलक। एक लग्गा दिन उठल छलैक। फेर सीक परसँ सामाक पौती उतारि एक चंगेरीमे लऽ ओकर चारू कात 5-7 टा सामा दऽ घरमे ताला लगा चंगेरी लेलक माथ पर आ ककरो किछु कहने बिना सोझे विदा भऽ गेली नैहर। 12 बरख पर ओ निछोह बढ़ल जाइत छली, सोझे आगा मुँहे, बाट पर निश्चल रूपे आँखि गरौने। एखनो धरि रहि रहि कऽ कनबाक हिचकीसँ ओकर सगह देह थरथरा उठैत छैक। एखनो धरि नोरक टघार ओकर सुखायल गाल पर ओहिना देखार छैक। एखनो धरि हृदयमे जे भावनाक बिहाड़ि बहि रहल छै से मुँह पर स्पष्टतः भासमान छै। दूपहर दिन उठैत उठैत ओ पहुँच गेली गंगाक ओहि पार। नावसँ उतरिते सभ यात्री अपन अपन बाट धेलक आ जगमाया ओ उतरि कऽ गंगाक तटमे आबि माथ परक चंगेराके दुनू हाथे ऊपर उठा कऽ खूब जोरसँ नीचाँ पटकि देलक। सामा सब चूर चूर भऽ गेलै। सामाक पौती टुकड़ी टुकड़ी भऽ गेलै आ चूड़ा ततेक जोरसँ छिड़िएलै जे गंगाक धारमे चेल्हबा माछ सब सेहो लपकि लपकि कऽ खेलक। यात्री सभक हेतु ई बड़का तमाशा भऽ गेल। गोट गोट कऽ सब यात्री चारू कातसँ ढेर लागि गेलैक। जगमाया अचल आँखिसँ ओहि फूटल सामाक पौती दिस टकटक तकैत चित्रवत ठाढ़ि छलि। अनेक यात्री अनेक प्रकारक प्रश्न कयलकैक, किन्तु ओ ने ककरो उत्तर देलकै आ ने ककरो दिस तकबे केलक। एकटा बुढ़िया कहलकै, तोँ सब की बुझबहक, किछु सीखऽ लागल हेती से गुण झीकि लेने हेतनि। मुँह नहि देखै छहुन केहन अलच्छी जकाँ लगै छनि। फेर दोसर महिला पुछलकै, भाय लए सामा नेने जाइ छली तऽ एना पटकि किए देलहक? तऽ जगमाया उत्तर देलकै, हमर भाय मरि गेल। आ ताहि पर यात्री सब बताह जानि हँसि देलकै। तावत नाव छेक के मलहबा सेहो पहुँच गेल छल। ओकरा ई तमाशा देखि आरो आश्चर्य लगलैक। ओ दुनू हाथ ऊपर कऽ उठबैत बाजल, एह, भगवानक लीला। ठीक एहने तमाशा एही जगह पर भरदुतिया दिन भेल छलै। एहिना एकटा पुरुष बहिनसँ नोत लेबऽ जाइ छल। की मति भेलै की नहि, एक नदिया दही आ 4-5 टा ठकुआ रहै, से एहिना माटि पर पटकि देलकै आ कानऽ लागल। लोक पुछलकै तऽ कहलकै, बहिनके तऽ हम अपने मारि देलियै, तऽ सनेस ककरा देबै? जगमाया एक बेर मलाहक मुँह दिस तकलक, फेर ओहि फूटल सामाक पौती दिस आ फेर ओहि छिड़ियायल चूड़ा दिस जे यात्री सभक लत खुर्दनसँ पूर्णतः बाउलमे मिज्झर भऽ गेल छलैक। ओ देखलक ओकर नुनू भाइयक नदियाक खपटा आ एहि सामाक पौतीक खपटा मिलि कऽ एक भऽ गेल अछि।